नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम अनिल झा उपस्थित छी आजुक किछु विशेष खबरके संग। और अपने सबके बता दी जे मधुबनीमे, बिहार क्षेत्रमे दिन पर दिन कोरोनाके मरीज संक्रमण बढ़िते जा रहल अछि। अखुनका जे बिहारके परिस्थिति अछि जे कोरोना मरीजके संक्रमितके संख्या अछि 999 टा अछि, जाहिमे सँ 400 व्यक्तिके रिकवर कऽ लेल गेल हँ, 400 व्यक्ति ठीक भऽ गेल हँ और सङ्गे 592 टा जे छै से एखन एक्टिव केस अछि और सङ्गे 7 टाके मृत्यु भऽ गेल अछि। ततहि अपने सबके बता दी जे मधुबनी जिलामे अखन धरि 31 टा मरीज जे छै से संक्रमित छथि आ जाहिमे से जे छै से 5 टा जे मरीज छलथि ओ हुनकर रिकवरी जे सुरक्षित जे छै से अपन घर ठीक भऽ कऽ चलि गेलथि हँ। आओर सङ्गे बता दी जे दिन पर दिन जे छै प्रवासी सब जे छै से लगातार जे छै से मधुबनी क्षेत्रमे जे कहियै छै ग्रामीण क्षेत्रमे जे छै से बेसीसँ बेसी संख्यामे जे छै से पहुँच रहल छथि। ताहि लए कऽ प्रवासी सबके पंचायत स्तरीय जे क्वारेंटाइन सेंटर छै, जे इसकुलके बनायल गेल छै, जाहि तरहसँ जे क्वारेंटाइन सेंटर बनायल गेल छै ओतऽ भेजल जा रहल अछि। तकरा बाद ओहिपर कही जे सबके प्रशासन सबके जे जिलाधिकारी छथि, जे पदाधिकारी छथि, सबके नजर बनल अछि। अपने सबके बाथ पंचायतके हम बता दी, बाथ पंचायतमे जे छै से एखन लगातार जे प्रवासी सब छथि, जे बाहर अन्य अन्य राज्यमे जे प्रवासी सब छलथि ओ सब आबि रहल छथि। जे स्पेशल ट्रेन छै, जे श्रमिक ट्रेन सब छै, ओहि सबसँ प्रवासी सब आबि रहल छथि आओर किछु पैदल, किछु साइकिलसँ, किछु मोटरसाइकिलसँ, किछु अन्य अन्य तरहसँ जे छै यातायातसँ ओ सब अपन अपन गाँव पहुँच रहल छथि। आओर सङ्गे बता दी जे बाथ पंचायत जे प्रवासी छथि ओहिमे जे छै 11 टा जे प्रवासी छथि ओ मधेपुर प्रखण्डके मधेपुरमे के अन्तर्गत जे एकटा क्वारेंटाइन सेंटर महाविद्यालय पर बनल अछि ओ महाविद्यालय पर ओ 11 टा प्रवासीके राखल। ततहिए जे छै से पंचायत बाथ पंचायतमे जे छै इसकुल जे मध्य विद्यालय इसकुल क्वारेंटाइन सेंटर अछि ओतऽ जे छै से 36 टा प्रवासीके राखल गेल अछि। तकर सम्पूर्ण व्यवस्था जे छै से बाथ पंचायतके मुखिया जी द्वारा करवायल गेल अछि। अपने सब सुनी जे बाथ पंचायतके मुखिया जी के की कहब छनि। मध्य विद्यालय क्वारेंटाइन सेंटरमे 2 टाइम भोजन व्यवस्था छै। निगरानीमे चौकीदार और टीचर सब, टोला सेवक, पूरा व्यवस्था छै। संगहि जे कोइ काल्हि खना 3600 आदमीके थाली, गिलास, टूथपेस्ट, ब्रश, जिबिया, साबुन, 5 टा शैम्पू, 1 पैकेट सर्फ, सेफ्टी किट पूरा उपलब्ध भऽ गेल छै। आइके डेटमे कोनो तरहक परेशानी नहि छै, बहुत बढ़िआँ चलि रहलै हँ। उम्मीद जे बहुत बढ़िआँ रहतै छै। आओर क्वारेंटाइन सेंटरके लेल कोनो तरहके अफवाह पर नहि जेबाक चाही ग्रामीणके। जिनका कोनो तरहके शक बुझा पड़ै छै ने, आबिकऽ बगलसँ आबिकऽ देख सकै छथिन। एखन तक बाथके प्रवासी जे छै 54 आदमी आबि चुकला, जाहिमे 11 आदमी हस्पति सिंह महाविद्यालय मधेपुर और 36 आदमी मध्य विद्यालय बाथ और 7 आदमी जे छै 8 आदमी तारडिया पंचायत सरकार पर आइ भेजल गेलैए। आ बाद बाकी पता चलैए जे 20-25 आदमी सेहो आइसँ काल्हि भोर तक पहुँचैवला छै। जे एहिठमा जगह नहि छै, हम कहलियै ने प्रखंड विकास पदाधिकारीके आओर थाना SHO महोदयके, ओ सब व्यवस्था कए रहलखिन हँ। जाहिठमा भेजैके ओहिठमा जाइ छै आदमी, ओहिठमा ओकर व्यवस्था कयल जाइ छै। एहिठाम विभिन्न स्टेटसँ जे आयल छै, जे हरियाणा दिल्लीसँ आयल छथि ओ एक रूममे, जे महाराष्ट्रसँ अयला ओ अलग रूममे, जे गुजरातसँ अयला ओ अलग रूममे, सबके अलग अलग एकटा अपन सोशल डिस्टेंस बनाकऽ राखल गेल छै। सबके मास्क उपलब्ध भए गेल छै, सबके साबुन उपलब्ध भऽ गेल छै। खाना पीनाके व्यवस्था गाम परसँ खाना बनिके आबि रहलैए। एहिठमा गेट परमे गिनती कए कऽ पैकेट देल जाइ छै, सब अपन उठा कऽ लए गेल, अपना अपना थारीमे लए कऽ खेलक, पानि पीलक। आओर सङ्गे बता दी जे बाथ पंचायतके जे छै से पूर्ण निगरानी जे प्रशासन द्वारा छै सेहो सब राखल गेल अछि। बेर बेर मधेपुर प्रशासन आबिकऽ, जे प्रखण्डके प्रशासन छथि ओ सब आबिकऽ एकर एकर जायजा लै छथिन आओर जे ग्रामीण स्तरसँ जे छै ओतऽ सख्त निगरानी राखल गेल अछि। आओर सङ्गे अपने सब देख सकै छियै जे क्वारेंटाइन सेंटरके चारू बगलसँ जे छै से सख्त निगरानी अछि आओर कोना जे मेन गेट छै तकरा जे ढाठसँ जे कहबै से देख रहल छी, ढाठसँ बान्हल अछि। आओर एतऽ जे एकटा निगरानीके तहत छै, निगरानी जे छै से सख्त बनायल गेल। चौकीदार जे छै बाथ पंचायतके जे चौकीदार छै ओहो हुनका एहिपर सख्त निगरानीके लेल ओतऽ छोड़ल राखल गेल अछि। आओर खाना पीनाके व्यवस्था जे छै से हिनका सबके पहुँचायल जे 2 टाइम जे खेनाइके व्यवस्था छै ओ पहुँचायल जा रहल अछि। आजुक लेल बस एतबी, आज्ञा दिअ, एक बेर पुनः अपने सबके बीच उपस्थित आयब किछु नव खबरके संग। ताबत तकके लेल धन्यवाद। आओर अगर चैनलके सब्सक्राइब नहि केलहुँ हँ तऽ जल्द सब्सक्राइब करी, आओर नीक लागैत हुए हमर सबके प्रयास तऽ चैनलके लाइक करी आओर शेयर जरूर करी। कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्समे जरूर लिखी।